ए साँझ में रोटी बना बुझलिए, हमरा गैस्ट्रिक जोर कह देना छै, पढ़ा के आबै छी हरदम पढ़िते पढ़ाबिते रहै छै, बैठल बैठल गैस्ट्रिक भए गेलै की टाइमो कते ने कते भए गेलै। विद्यार्थी सब बैठल हेतै। सुखलै की ने, हट हट नहि उठै छै। पिसबै वाला भए गेलै। यौ मास्टर जी। हाँ एते बेर के जे यहाँ आबै छियै, कहू तऽ की पढ़ेबै अहाँ धिया पुता के? यौ मंगनी के महीना में पैसा तीरै छियै हमे। हमरा धिया पुता नहि छै। धिया पुता नहि छै बात करै छै। मुँहमे जे यहाँ जे एते गसरै छै, ऑफ ऑफ करै छै, जब अहाँ जे ई चीज खाइ छियै, सुनू तऽ अहाँ विद्यार्थीके की शिक्षा देबै से कहू तऽ? सिखतै ने विद्यार्थी खाइ लए ई पुरिया मुँहमे धए लन छै, गोलठै छै। कम बेर भेलै हँ? आँय सब दिन अहाँ बानी पकड़ि लेलियै चाबा। एते झोल झोल नहि करू हमरा लए बुझलियै। एते घरे जे हमरा 5 डिजाइन छै पुरिया आ ई खा कऽ जाइ छै विद्यार्थी लए, ओ सब सिखतै कि नहि सिखतै? मास्टरके इएह शिक्षा छै। हमरा आरके कखनो कखनो खाइ छियै ने। कखनो कखनो खाइ छै, फेक दियौ बना कऽ तब जब धिया पुता लए करै छै। एते बेर के सब दिन आबै छै, मंगनी के अहाँके पैसा तोड़ै छै हमे ट्यूशन के महीना आबै छै, एना के एकटा एक दू अक्षर पढ़ा दै छै, कहै छै हम बड़का मास्टर भए गेलियै आ महीनामे पैसा तुरन्त चाही। आब एक रत्ती बैठतै आधा घंटा के हम तऽ जाइ छी आब एते बेर के मंगनी के टाका तीरबै एकरा हम ट्यूशन के महीना लगलो पैसा लैए। Good morning sir. Good morning. Good morning. कल खिना जे पढ़ा देने जी से याद सुन तरार का। हां ऐसे बात कह दे जो छोड़ी क्या अल्लाह है। हां भैया हम दोनों मिलकर तरार का हम पढ़ा दे छे। हां समय से पढ़े के पढ़ ले नहीं तो बुझलिए हर फार के दे पढ़ते लुधियाना पंजाब दिल्ली। मास्टर आलिया कुर्सी लिया बैठ के पढ़बै चली। ऐसा के कुर्सी उठा के नहीं रखे ले मास्टर आबे के टाइम में। हम तो काले में आ गए पानी दाना छी बैठे ना नहीं ले बैठो। हां बाबा किताब ला दा। आगा आगा आया आगा आया। सलाह का बहुत ही सुंदर कविता सुनावे चुगली। हां नाम यो मास्टर साहब कभी है शर्ट पीन लिया मास्टर के छीछा बगाया छै। ए गर्मी लगे छै, जाओ ना काम करू ना। हां अपन लगे छै सब दिन एकटा गंजिया पीन आबै छियै आ हटर हटर कराबै साइकिल पर। गर्मी के समय छै जे की करिए। मास्टर छै त कनी मास्टर जका पीन लिया तै कहलु हम अहाँ के लगे ने। अच्छा पीन लेबै हम, जाओ पढ़वा दियो। तोरा सब के एकटा हम कविता सुनाबै छु। अभी नहीं है भोलवा नहीं है। हां कृष्णा वो नहीं आ नहीं यार। काल की ना ओकरा चमड़ी पड़ा दमड़ी तोड़ देबे। ध्यान से सुन। तू जिंदा है तो जिंदगी की जीत में यकीन कर। तू जिंदा है तो जिंदगी के जीत में यकीन कर। हाँ अगर कहीं है स्वर्ग तो उतार ला जमीन पर। अगर कहीं है स्वर्ग तो उतार ला जमीन पर। वेरी गुड। अब अगली लाइन। एक गम के और 4 दिन, सितम के और 4 दिन। ये गम के और 4 दिन, सितम के और 4 दिन। ये दिन भी जाएंगे, ये दिन भी जाएंगे गुजर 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 गए 1000 दिन, गुजर गए 1000 दिन। कभी तो होगी इस चमन में भी। यो सर यहाँ एना किया खा खा थूक फेंकै ले ले चुप जाइ छै। हे चुप हम मास्टर कि तू मास्टर रे? सर मास्टर छै तऽ थूक फेंकै छै बच्चा पढ़ि रहल छै तऽ। सुन हाँ कहियो। कभी तो होगी इस चमन पे भी बाहर की नजर। कभी तो होगी इस चमन पे भी बाहर की नजर। अगर कहीं है स्वर्ग तो उतार ला जमीन पर। अगर कहीं है स्वर्ग तो उतार ला जमीन पर। यकीन कर। तू जिंदा है तो जिंदगी के जीत में यकीन कर। वेरी गुड, तोरा के टैलेंट टैलेंट छी। सुबह और शाम के रंगे हुए गगन को चूम कर, सुबह और शाम के हुए गगन को चूम चूम कर, तू सुन जमी का रही है कब से झूम झूम कर। सुन कर, सुन जमी कब से झूम झूम कर। हाँ वेरी गुड। ई कविता काल बिना याद क्या काया? ठीक है सर। हाँ खाद है जो पढ़ा है नहीं। तोरा क्या खाद चली गई जो? एको खाद तक नहीं भैया। तोरा एको खाद खाती सर क्या खाद गरहान है या नहीं? तोरा एक गरहान एक सा सा, एक गरहान एक सा सा सा, दोसर गरहान भैंसा सा, दोसर गरहान भैंसा सा, तेसर गरहान चौथी सा, तेसर गरहान चौथी सा, पांचम गरहान पोठी सा, पांचम गरहान पोठी सा। क्या खाद नहीं ये पढ़ा तोरा का? 10 खाद। 10 कान 10, 10 कान 10, 10 दूना 15, 10 दूना 15 होय छे। हैं 10 दूना 20 होय छे। तो ये है मास्टर है सर, 10 दूना 20 होय छे। हमरा स्कूल में सर या पढ़ने रहे 10 कान 10, 10 दूना 20। तो कहै छी नहीं छै त दोसर कान कान 2 कान पढ़ा दियो, एकरा नहीं होय छे। 2 कान 2, 2 कान 2, 2 दूना 16, 2 दूना 16 रे, 2 दूना 4 होय छे सर यो। 2 कान 2, 2 दिना 4, 2 तिया 6 कि 16 होय छे। रात तोरा के सब दिन एनाहिते पढ़बै छ? हां सब दिन पढ़बै यो। मैडम जे पढ़बै छ कते पढ़ल छै यो? अरे जते पढ़ल छी तते पढ़बै छी। ओकरा जे पढ़बै छी 2 कान 2 आ 2 दिना 16 के 2 कान 2, 2 दिना 4, 2 दिना 6, 2 टका 8, 2 टका 12 है छै कि 16 है छै? 2 कान 2 आ 2 दिना 16। हां 2 अक्षर पढ़ ले छै, आबै छै बच्चा के ट्यूशन पढ़बै ल। देखियो मैडम एना नहीं बाजियो की हमरा 5 दिन ट्यूशन जे टेंशन जे हमरा की तकर ट्यूशन छै जे अगर मास्टर घुसकल रहते त विद्यार्थी कते घुसकल रहते से कहू। ऐ सरकारी से पढ़ल रहे छै तबो अखन तैले दे छै, कथि से पढ़ल छियै? छोटका बाल बथी विकास में जा क अगर ये पढ़ाओ अपना विद्यार्थी का। पहिले त बैठू न तब भागो। अरे आइ हम मुड़ी पकड़ के तोड़ दे, हम जे नहीं पढ़ल रहते त अहाँ बुझबा सकती हमरा? हैं आप पढ़ल छै दुख रहता हम पढ़ल त अपने विद्यार्थी के अपने किया नहीं पढ़बै छै हमरा कथि ला? चल खसो, हम जे पढ़ल छियै त अपन धिया पुता लोक अपना ल पढ़ै छै। अपने जे पढ़ल छै त इंग्लिश तक हमही पढ़ा लेबै कि मास्टर छै स्कूल छै पढ़बै छै। अगर घड़ी घंटा नहीं भेलै त हम देखा देब कि हमही पढ़ेबै। मास्टर टीचर कथि ला? हम जे पढ़बै छियै से पढ़वा दिए ना। त गलती पढ़ेबै त गलती पढ़वा दे। गलती जे बोल रे गलती है। अरे 10 कान 10, 10 ना 20 है जे बोलो दबो ओकरी झड़िए। अरे हां सर है हम नहीं पढ़ब पढ़बै छै पढ़ाबै छै कोन पढ़ा नहीं पढ़बै छै? एना सुन अरे देखो त सर एना सुन मास्टर जी अहीं के कहै छी हमरा लगे पुतो हाथ लगबै या कहू त मास्टर के इज्जत नहीं छै। त कथी भेलै ये मास्टर के मारै छै? मां अहाँ नहीं बुझै छै ई बच्चा के पढ़बै छै 2 कान 2 आ 2 दिना 16 कि 2 कान 2, 2 दिना 4। ठीके त ई पढ़बै छलै, हिनको नहीं पढ़ल छनि। ये मैं 2 कान 2 तू गेल रह से बच्चा सब ला? बच्चा ले खड़ा भए के पहिले सुन लिए तब एकरा हम रिसेलिए। तोरा नहीं छौ लुरि, 5 क्लास तू पढ़ लेलही आ भरि के 5टा 6टा ट्यूशन पढ़ाना पड़ै छै, पैसा ठकै छी तू। 5 क्लास पढ़ लेतै ना ये 500 हमरा ट्यूशन छै। एहन मास्टर सब जे 4टा भए जाय देवता भुसकुल हेतै कि नहीं हेतै? हे देखी देखी केना केना जब तू अपने शिखर भुटका एते एकदम क्या दिन देखै छौ दुआरि पर गलठैत आबै छै, आप आप करैत आबै छी, अखनियो तू गलठैत। जब तू अपने भुसकुल छी त धिया भुसकुल नहीं हेतै? ए बौआ सब रे एनी हेतै की हेतै? बौआ सब रे एनी हेतै जो कनी पढ़ल छलै बात करै छै पढ़ल छनि जे ई बुझबै नीक, मगर मास्टर नहीं खोज के आनतै त नहीं पढ़ाओ धिया पुता के। मास्टर जे आब काल्हि से जे पढ़बै ल चलि जेतै ना मारैत मारैत हम टांग तोड़ि देबै। सुनू मैडम जी, मैडम जी, लगेने छियै? हमर एकटा बात सुनू, मास्टर छियै। हमर पढ़ेला विद्यार्थी हर नहीं जोतलक की, हमर बेला विद्यार्थी कॉन्ट्रैक्टर नहीं भेले की, ट्रैक्टर ड्राइवर नहीं भेले की। बाजार खसबा मास्टर अपने घुसकुल दिमाग के घुस जे पढ़तै से नौकरी करतै कि अथी चढ़तै, हर जोततै? हां, जते अथी बने इंस्पेक्टर बनतै कि जते खलासी बनेलो? विद्यार्थी सब जी तो विद्यार्थी सब जोगार की ई त छलै अपने भुसका। आइ दिन से नहीं आ नहीं देबो महीना तहिना हम पैसा सब दिमाग में अपने भूसी कसल छु। सब विद्यार्थी सब है जे सौंसे टोल टिसन सब धिया पुता के भुसकुल अपने छै। हमर सब टिसन पे कहबै गलते। कते पढ़ल छी तू? मास्टरी करै छी रे? कते पढ़ल छी? हां, हमरा गाम के स्कूल छलै सब पढ़ लेलिए। तोरा गाम में कते स्कूल हो? एके दादा स्कूल छलै गाम में। एगो स्कूल के क्लास तक है खा छा सबटा चल जेतो जमुना नगर फटा केना पुरैया 5 क्लास कहै छलै कि हर न जोतै कि रे आबे मास्टर के हमने लाबै छै, दोसर मास्टर लाबै, बढ़िया मास्टर खोज के लाबै तो नि पढ़ाबो। ए महीना के नाम पैसो न देब। तू कहै छली कहियो तोरा आर के जे दादी के उल्टे पढ़बै छै मास्टर। ई आइयो पढ़ेल के कालो पढ़ेने रे। उ त मैं पढ़ल छलो 10 क्लास गेलो तब न बुझलक। हम त पढ़ल नहीं छी। 10 कान 10 10 15 2 कान 16 कान पद भुसका मास्टर पैसा 3 महीना का पैसा ले गेल। ई 4 महीना छले, आब 10 दिन छले महीना लगैल, फिर इहो पैसा ले लै छी। कविता जे पढ़बै छले मां हमरा सुनि के त हंसी लगै छले। कर ई कर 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 अपने नहीं होइ छलै। भुसकुल छलै भरि मुँह शिकर गुटका खा लै छै, भोला परा खा लै। अब कर छलै हम गहुम लाग छलियै तऽ अपन थूक फेकै छै, फुच फुच थूक खाली फेकै छलै। ई मास्टर जे छलो हँ, जै दिन दुआरि पर आबै छलै हमर नजर सियल रहै, मास्टरे पर नजर केने रहै छलियै। शिखर भुटका सबटा खा कऽ ओरसँ गलठैते आबै, पच पच थूक फेकै। तखने बुझियौ भरि मुँह पुरिया झाड़ने छै, ठिसने छै, बुझली? ई अबै छलै स्कूल में एतऽ पढ़ा कऽ थूक फेकैत रहै छलै, पढ़बै छलै। खाली जखने बजिए ने तखने मारे लाठी उठा दे। हम सब डर से नहीं मारे मारे उठे, टाइम पूरा डर से नहीं उठे छलै। आधा घंटा टाइम पूरा लै छलै, चल जाइ छलै टाट टाट। दोसर के पढ़बै छलै। ई तऽ खाली गुटखा एते एते गुटखा खाइ छलै कोचिंगो में। बच्चा सब देखै तऽ हंसे। तोरा आर के डर से बाजही नहि जे मास्टर मारत। खाली लाठी उठा दे, मारिए देबो मारिए देबो। लाठी लोग राखै छै मास्टर करची, आ उ राखने रहै गच्चा एते मटक के बांस के। और धिया पुता के डर होइ छलै। लाठी रखने रहै, लाठी देखी या गमै छलै कि मोटगर से धिया पुता डर से बाजै ने, धाइए दिए मास्टर के। या लाठी छै ई कथी छलै? बम पुलिस। 4 गो बच्चा ओकरा 4000 रुपया दै छलै तब ओ भुसकला मास्टर। जा जा जो खाइ जियो मास्टर लाबै छै बढ़िया पढ़ल लिखल। लोग बेटा बेटी के नहीं पढ़ेते तो ओकर बेटा बेटी बुझाइ छै जे नीक हेतै। ओहिना गाजा सिगरेट बिगड़ी भांग सब कुछ पीता, ओहिना दह दिस बौएलतै। बुझलकै ना? दर्शक भी नमस्कार। देखियौ जे मास्टरे छियै, जे लोग धिया पुताके शिक्षा नहीं देतै, ज्ञान नहीं देतै, बुद्धि नहीं देतै, नीकसँ नहीं पढ़ेतै, ओहि धिया पुताके अपना पैर पर नहीं खड़ा करतै, तऽ ओहो मास्टरके धिया पुता मूर्ख चपाट गाजा भांग पीतै, नशाबाजी खेतै, आ भरि गाम चोरी करतै। आइ एहि थुनवामे रहतै, काल्हि ओहि जिलामे रहतै। जी दर्शक भगवान, ताहि दुआरे संपूर्ण गुरुवार से निवेदन करऽ चाहब, जहिना अपन बच्चा छी तहिना दोसरों के बच्चा अपने बच्चा समझ के ओकरा नीक शिक्षा दियौ, नीक शिक्षा ग्रहण कराबियौ, नीक व्यवहार सिखाबियौ, तब अपने सबके बच्चा के ओहने शिक्षा प्रदान हेतै, ओहने व्यवहारिक हैत अहूँ सबके बच्चा सब। नहीं तऽ पहले भंगड़ायल रह। हाँ, कर भला तो हो भला, सबके भला करियो गुरुवर। प्रणाम, नमस्कार।